मैथिल नव वर्ष आइए छै, बुझल? न्यू ईयर आइए होइ छै, नव वर्ष आइसँ शुरू छै। जुड़ शीतल दिन एटलीस्ट पोखरि मे नहेबाक चाही आ तिला संक्रांति दिन। मोदी पैघ छह कि तू पैघ छह? हम पैघ छी कि मोदी छी कहा तो हमरा आगू मोदी कोई। बाबा दरबार आर अथी नया साल भेलै ने जुड़ शीतल, आइ सत्तू पीबाक चाही। हमरा कनि विलम्ब भऽ गेल। आइ बड़ी होइ छै ने मम्मी? दालि मुनिगा दऽ कऽ आइके दिनमे बनै छै। आइ छै अहाँके जुड़ शीतल, सतुआइन जकरा कहै छै, शायद बसिया पाबनि सेहो कहै छै। आओर अपन सबके नया साल आइएसँ हेतै। हैप्पी न्यू ईयर जे कहै छियै अंग्रेजीवला, से नहि, आइ छै असली नया साल। सबसँ पहिले स्नान करै लए कपिलेश्वर जाइ छी आओर बाबा कपिलेश्वर नाथके जल देबनि, कियाकि आइ जुड़ायल जाइ छै। कहै छै जुड़ायल मतलब भेलै जल चढ़ेनाइ। ई सब मम्मीसँ बात करब बादमे, तखन पहिले निकलल जाय। आब हमसब अहाँके जा रहल छी कपिलेश्वर बाबा लग स्नान करै लए। हँ, कपड़ा लेबे नहि केलकै। हम अपन तौलिया तौलिया तऽ लऽ लेने छी, ई लेबे नहि केलकै। तऽ चलै छी। देखियौ, ई कटपनीके कोनो जवाब छै? है पर नहि रखेतै। हँ, ले एकर भाय कनि हॉर्न मारू तऽ लोक सब तमसाइ छै। मारू तऽ दै छै। एहि पर लोक सब तमसाइ छै। आवाज अहाँके वीडियोमे तऽ सुनत, असलीमे। चलू भाय, आब विदा हो। नहि भाय, कैमरा पर हो गंदा लागल, वीडियो क्लियरे नहि आबै छलो। आब कैमरा साफ भेलो पूरा। चल, भूख लागल छै एकरा। एकरा हरदम भूख लागल। लगाओ, नहाय के बादमे छै। छै रे 3-4 लीटर तैयो हेबे करत। नाश्ता करा। लाबियौ। भोजन करा दै छी भरि। आओर हटतै, आओर हटतै, जे अँटे वला हटा दियौ। दियौ, बस बस, रह दियौ, काफी छै। भेट गेलै ने? पहुँच गेलहुँ हेँ कपिलेश्वर आ गली गली देखियै, कपिलेश्वर पोखरि शिवगंगा पर पहुँच गेलियै। एहिमे स्नान हेतै। गर्मी बड्ड छै तऽ पानि घटि गेलै। ओहि घाट पर एहि दुआरे नहि गेलहुँ हेँ, ओ छै मेन घाट, ओहि पर बड्ड भीड़ रहै छै, ताहि दुआरे एहि पर कम रहत। एहि घाट पर कम भीड़ छै, तऽ चलल जाय। डन। एक बेर तऽ डूबल रहै, आब नहि ने डूबबै हैं? हँ हँ, मस्त स्विमिंग करू। चल। ओहि दिन जिम के उठो सामान उठो। उपनयन ई सब रहै, जनउ तनउ, तऽ 15-20 दिनसँ वर्कआउट नहि भेलैए। बॉडी सेहो बहुत डिटोरिएट कऽ गेलै, मतलब कि खाना पीना सेहो बढ़िआँ नहि छलै। तऽ वीडियोमे अगर दुबर पातर बेसी बुझाय तऽ इग्नोर कऽ देबै। की भाय, चल। सब पोखरि सुखा गेलै एकदम, पूरा घाट देखाइ छै एते लम्बा तक। ई पोखरि अहाँके भऽ गेल कपिलेश्वरके। आओर देखै छियै कतऽ तक जा सकै छी। तिला संक्रांति के बाद आइए जा रहल छी आ पाछा माइक लगा खूब हल्ला करै छै। घाट पर कजरी बड़ छै। पानि ठंडा छै, पानि। हाँ हाँ हाँ, दिखा दे, दिखा दे वीडियो कनि बनल। पानि छै ने भाय? हाँ। एतबा पानि छै। जो जतऽ तक जाइ छै। डुबकी मारियो। नहीं नहीं, और आगू जो, इम्हर हो ना, इम्हर। बस आप कर। एते मारिए? हाँ। एतबी पानि छै। ठीक छौ, मारि ले, काफी छै। जुड़ शीतल दिन एटलीस्ट पोखरिमे नहेबाक चाही आ तिला संक्रांति दिन। आ हेलऽ नहि आबे तऽ नहा नहि चलि जायब, नहि तऽ पार भऽ जायब, घर पर बाँस कटा जायत, मरि जायब, खर्चा बढ़ि जायत, एक आशा दू आशा के भोजो लागि जायत। की भाई, तिला संक्रांति के बाद आइए एलहुँ हेँ। तिला संक्रांति के ठंडा याद छौ? बाप रे बाप। कनकना देने रहो। जबरदस्त ठंडा छलैए। अहाँ सबके देखियौ, पोखरि के हम व्यू देखबै छी चारू कात घुमि कऽ। देखियौ देखियौ, कखनो काल जे फायदा होइ छै वाटर प्रूफ मोबाइल के, इएह होइ छै। पानिमे छी की भाई? उल्टा तैरनाइ। देखियौ ओकरा। तऽ ई जुड़ शीतल दुआरे हमसब जुड़ा देलियै या मोनके। सूर्य पूरा ऊपर छै। चलू, पहिले नहा ली, फेर बाबा के दर्शन कयल जाय। हर हर महादेव, कूद। जोरसँ आ कूदो। ए देखै जा सब कुछ, जा नाच कर, कूद। आराम से जा। बियाह भऽ गेल छ? हाँ। कहिया? साते गो धिया पुता भए गेल। 7 गो? गौना कहिया हेतौ? अगला महीना देखलियै नहि। अगले बुझते नहि हो कोन पतरा पड़ै छ। कपड़ा धोइ छ कि देख के धोइ छ? हमरा कहलियै कि सालमे एके दिन नहा ले। एके दिन सालमे नहाय छ? आइए नहा के। फेर आ तिला संक्रांति मे नहि नहेलक? अखाड़ में नहेबै। अखाड़ मे तैं कपड़ा अखाड़ै छै। कहाँ हर हर महादेव। हर हर महादेव। की कहलक हौ बियाह करबै तऽ? हाँ, की कहलखिन रे? की हम बियाह करबै हाँ। तऽ 4 गो छोड़ा के साथे धोती खींचला रखबै। की बुझल छौ तो? 4 गो नौकर रखबै धोती धोइ लए? तो की बुझल छौ? हम अतबे आदमी छी। हम मोदी पैघ छ कि तू पैघ छ? हम पैघ छी कि मोदी की कहा तो हो? हमरा आगू में मोदी कोई। खतरनाक आदमी है भाई। कोन गांव घर छ हो? कोन गांव घर है तो है आपके नहा चाहो बोले छकिया नहीं की बुझल लोको? तोहर बकरी से हमर सब मछली के सारे खेले जाय। तोरा पूछै छै घर कतऽ छ? की पूछै छियै हो? ओकरा पूछ। ओ जल्दी बोला नहीं तो हमर धोतियो खुजल जाइ है। राजधानी एक्सप्रेस है, रुकै के नहि छै, खाली चलै के छै। धंधा को बाल। भांग खाइ छ कि नहि? भांग खा छ कन्या। हे तोरा पूछै छियै। तोरा पूछै छ कन्या। हे हे एकरा कह के एकरा। ई छोरा के की भेलै रौ? भाई बाबा के पूजा करे आउ। बाबा दरबार आबि गेलहुँ हैं। चलू भाई। ए बाबा लोटा दियौ पैंचा। आइए लेबै। आइ बाबा के जुड़ेबै ने। बाबा टीका लगा देतै तब ने जल चढ़ेबै। हैं? आबो भाई ओहि कात चलि जाउ ने। हाँ बस नहीं अथी वाला हम मोहर वाला नहीं लगाए, मोहर हम नहीं मारा। नॉर्मल टीका नहीं मारू से त्रिपुल वाले मारा, लेकिन मोहर नहीं। और त्रिपुण पूरा बाहरे आबि तो। नहीं नहीं मोहर ना के नहीं नहीं वो नहीं चाहिए। ब्राह्मण त्रिपुण्य जे छै से सबसँ ब्राह्मण के अति आवश्यक जे बुझाय से शास्त्र पुराण के हिसाबसँ। ओना तऽ अहाँ कहब तऽ लगाओ लगाओ। तो लगा बहेरी डॉन सेहो लगा लेलक। चलो अबै छी हमसब, हमरे लोटा लऽ लेलक। बाबा दरबार कपिलेश्वर स्थान आबि गेलहुँ हेँ। पहिले जल लऽ ली। जल छै, पानि सुखा गेल छै बेसी। पानि छैहे ने, देखियौ जमीनमे बाल्टी भिड़ जाइ छै, रखा जाइ छै, रखा गेलै बाल्टी। चलू कहूँ लऽ लिअ। बाबा दरबार अहूँ सबके दर्शन करा दी। देखियो भैया हर हर महादेव। त्रिशूल बाबा के त्रिशूल घर अहाँके मूड़न भऽ रहल छै, मूड़न के समय चालू छै। और ई माँ पार्वती। मैथिल नव वर्ष आइए छै, बुझल है? न्यू ईयर आइए होइ छै। नव वर्ष आइसँ शुरू छै जुड़ शीतलमे। एहि दुआरे पूजा केलहुँ हेँ। और गाछ सबके सेहो आइ पानि देल जाइ छै। मन्दिरके जुड़ायल जाइ छै, मतलब सबके पानि दियौ। तखन हमसब कपिलेश्वरमे पूजा पाठ कऽ कऽ निकललहुँ हँ। देखै छियै टीका तीका लगा कऽ भाइयो बैसल है। भऽ गेल छै आब दर्शन तर्शन, आब घर जेबै, तकर बाद सत्तू तत्तू से हेतै। हमरा कनि विलम्ब भऽ गेल। आइ बड़ी होइ छै ने मम्मी? बड़ी आ डालना बनेथिन। हैया देखियौ, डालना मतलब भऽ गेल जे भोज भातमे मिक्स वेजिटेबल जकरा कहै छै से। ई बड़ी ई अहाँके जुड़ शीतलमे बनबे टा करै छै। हमरा एहिठाम बेसी क्वान्टिटीमे एहि दुआरे बनत, बेसी क्वान्टिटी दुआरे मम्मीके काज करै वाली सब बेसी फाइल फोल्डर छै ने, ओकरा सबके दैके रहै छै बाटी के बाटी। घरमे 3 आदमी छियै तैयो। इम्हर अहाँ कहिया देखियौ, दालि मुनिगा दऽ कऽ आइके दिनमे बनै छै, मुनिगा देल दालि। माँ कहिके लारियौ तऽ देखियौ, ई दालि आइएसँ शुरू भऽ गेलै मुनिगावला। ओना शुरू भेल तऽ बहुत दिन, आइ अहाँके कम्पलसरी रहै छै। आम सेहो आइसँ आम शुरू होइ छै ने? आम कहाँ छै देखाउ तऽ? आम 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 देखियौ, ई मिथिलाके अपन मिथिलाके कल्चर ई छै। अब देखियौ आम, आइसँ आम शुरू छै। बड़ी आ सत्तू दिअ माँ। हमरा कनि लेट भऽ गेल बाबा दरबारसँ आबैमे। मम्मी हमर अहाँके बड़ी बनबैके प्रक्रिया शुरू केलक। देखियौ बड़ी अखन छटाइ छै, एहिमे छै छै रहबै अहाँ कतहु आनठाम तऽ ईसब सुविधा अहाँके मुश्किल अइ आ दिक्कत भऽ जाय। मम्मी हमर छथिन तऽ एकदम दै छथिन कनगना। लोक सब अनढनके की कहतौ मम्मी वीडियोमे, बुझलियै की कहैया? कहै छथि वीडियोमे जे आब अहाँ बियाह कऽ लिअ, माँके कते परेशान करबै। तऽ हम एकेटा बात कहै छियै, माँके तऽ भरि जीवन खेनाइ बनबैके छै। की माँ, पुतोहु हेतै तऽ तू नहि बनेबही खेनाइ? हमरा मम्मीएके हाथके नीक लगैए। की माँ? किछु नहि बजतै, सोचै छै की कहियै। पहिले बड़ी देबऽ दियौन तकर बाद बजती। बड़ीके करऽ दियौन काज। काल्हिो कमेंट वीडियो देने रहियै। लोक एते नहि कॉपी नहि सकतै एखनका लड़की सब। हैं एते नहि कऽ पेतै। बाप रे, सीधा कहै छियै नहि कऽ पेतै। एते काज कहि नहि पेतै जते हमरा सबके लोड छै। तते खाने ताने नहि रहै छै और काज ककरो घर गृहस्थ सबटा काजमे तऽ हालत खराब भऽ जेतै। नहि कनि एते रहैत रहै सर्विसमे। खेत पथार जे कहि देबै जे धान कते भेलै तऽ से सोचि कऽ तऽ बेहोश। अगर कहि दै जे धान कते छै गहूँम देख कऽ कहू, पागले भऽ जेतै। मम्मीके कहब छनि जे पहिलेके औरत सब पर लोड रहै छलै घर अङ्गना खेत गृहस्थ, से सबटा नहि कऽ सकै छै। नहि कऽ लेतै, पण आब संभव नहि छै। सब खरीद कऽ अनै छै चीज, खाइ छै, बनबै छै। हँ, ओ पहिलेवला खेती गृहस्थी आब बहुत कम छै। अगर दऽ देतै हाथमे तऽ नहि हेतै ने मम्मी? आब आबके लड़की सबके बुझहो नहि चाहै छै सब ने। नहि करतै ने, लड़को सब तऽ खेती उपजा नहि पेतै ओ तऽ। अपन घरमे तऽ उपजाबै छथिन लोक सब। हँ, लोक सब। हँ, तहन? रिटायर कऽ गेलखिन हँ तें ने, नहि तऽ तऽ पप्पे टा करै छलखिन हँ। पहिले पप्पे लगा, आब करै छथिन ने, भऽ गेलै। मम्मी हमर सीधा कहि रहल छथि जे अखनका लड़की सब नहि सकतै एते मेहनत करै जते पहिलेके, मतलब हमर माँ या किनको माँ, पहिलेके लोक जते करै छलखिन हँ। सत्तू मिलबै बेसन हाथमे लागल कथी? भेलै अपने मिलो। आर अथी नया साल भेलै ने जुड़ शीतल? आँय, आइ सत्तू पीबाक चाही, बहुत जरूरी रहै छै। नहि पीबै तऽ मम्मी मारबो करत। आइ पीबाको चाही।